सुन्दै हुनुहुन्छ रेडियो नागरिक 100.4 मेगा। रंग बिरंगक फूल हम तोड़लहुँ अपने बाड़ी फुलवारी में, सब फूल के माला गुथि सजेलहुँ हम अपन फुलडाली में। कार्यक्रम फुलडाली। समस्त श्रोतागणके नमस्कार, प्रणाम। अखन अपने सब सुनि रहल छी रेडियो नागरिक 100.4 मेगाहर्ज पर कार्यक्रम लऽ कऽ आबि गेल छी फुलडाली। और फुलडाली कार्यक्रम जानकी एफ एम 106 मेगाहर्ज पर जनकपुरसँ सेहो प्रसारण भऽ रहल अछि। आ हम छी अपने सभक कविता। जी नमस्कार। तहिना हम छी प्रेम। अपने सब ई फुलडाली कार्यक्रम संसार भरि ऑनलाइन के माध्यमसँ सुनि सकै छी। W W W dot radio Nagarik dot com dot N P पर लॉगिन कऽ कऽ। आओर हमर ई कार्यक्रमके रेडियो नागरिकसँ प्राविधिक रूपसँ सहयोग कऽ रहल छथि मित्र डुमरलाल जी आओर तहिना जानकी एफ एम जनकपुरसँ मिथिलेश यादव जी, हुनको सबके स्वागत करियनि आओर धन्यवाद दियनि जे अपन व्यस्तताके कारण हमरा सबके समय दै छथि। आओर रेडियो नागरिकके सेहो बहुत बहुत आभार जे हमर अपन कल्चर, अपन मैथिली प्रोग्राम, अपन मिथिलाके प्रोग्रामके लेल समय निकालि कऽ दै छथिन, ताहिके लेल हुनको बहुत बहुत आभार। आजुक कार्यक्रममे एखन अगहन चलै छै खास कऽ कऽ, आओर अपना सबके गाँवमे धान कटाइ छै, धान कटनीमे लागल छै। तऽ खास कऽ कऽ जे मिथिलामे एखन विवाहके जे छै पूरा मौसम आबि गेलैए। जनकपुरमे तऽ खासे कऽ कऽ बुझाइ छै जेना विवाह पञ्चमी आबिए गेलै। आओर कहाँ दन सुनब जे छै एहिबेरका विवाह पञ्चमीमे कनि विशेष सेहो रहतै कार्यक्रम, जे कहाँ दन 500 जयन्ती मने बरियाती जे छै अयोध्यासँ अयथिन, एहिबेर विशेष रूपसँ सेहो मनायल जेतै। तऽ खास हमर अहाँके मिथिलावासीके तऽ एकटा गौरवके बात अइ, एहि दुआरे जे हम अहाँ मिथिलामे जखने जन्म लेलहुँ तखने हम अहाँ गौरवान्वित छी। आओर ओहि सन्दर्भमे गौरवान्वितके सम्बन्धमे सेहो हमर एकटा नवका गीत सेहो आबि रहल अइ विवाह पञ्चमीए पर खास कऽ कऽ, जे मिथिला धाम कहि कऽ। हँ, आओर अपने सब अहिना स्नेह बनेबै सेहो आश अइ। गीतके बोल रहतै, जगत के मैया सिया बहिन हमर छथि, पाहुन छथि श्री राम धन्य अछि पावन मिथिला धाम। तऽ श्रोता लोकनिके जानकारी करा देलियनि हेँ। आओर आजुक कार्यक्रममे हमसभ पहिले एकटा हमरे रचनामे गीतसँ छै, आ जखने मिथिलाके छी तऽ जानकी जी पर छनि, रामके दुलारी अहाँ जनक जीके धिया, बहिन हमर छथि जगदम्बा सिया। हम प्राविधिक मित्रके कहै छियनि ई गीत लगा देबऽके लेल, आ तकरा बाद अपने सबसँ गीत सब होइत रहत। अखन आइ विशेष बियाह पर चर्चा सब रहत, और ई गीत अपने सब सुनू, किया तऽ ई गीत अपन छै। और अहाँ सबके फेसबुक लाइव पर सुनाबऽमे हमरा दिक्कत नहि हैत। और ई गीत ओहि पार मिथिलाके सोनी चौधरी जी जे फिलहाल दिल्लीमे रहै छथि, ओ अपन स्वरसँ सजेलखिन आओर रचना केने छथि हमरे अहाँके माटि पानिक रचनाकार कवि प्रेम नारायण झा जी। आओर हमरा सबके आइ विशेष कऽ प्रायः भरि अगहनमे से हमरा सबके विवाहे पर चर्चा रहत, किया तऽ सभक बेटी सीता बेटी, सभक बहिन सीता बहिन आओर पाहुन जमाय रामचंद्र जी। और हमरा सबके फेसबुक लाइव पर रूपा जी देख रहल छथि, रूपा महतो जी समाज सेवी और ऋतु झा जी, सब गोटा के स्वागत फुलडाली कार्यक्रम में। और एहि गीत में सीता जी के बड़ाई छनि, अपने सब सुनि रहल छी। और ई कार्यक्रम केहन लगैया से अपने सब कमेंट कऽ सकै छी, सुनऽ चाहै छी। आइ छै विवाह स्पेशल, अपने सब अगहन में वएह चलते पूरा। जी जी। और अखन कटनी सब कते ठाम भऽ गेलैया, कते ठाम और भऽ रहलैया। हमरा सबके सब महीनामे प्रायः पाबनि तिहार रहैया, लेकिन तैयो पाबनि सब सामा खेलालाके बाद किछु दिन विश्राम रहै छै पाबनि सबके। और अपने सब फेसबुक लाइव पर जुड़ै छियै तऽ हमरा सबके बहुत हौसला बढ़ैत अछि, बहुत नीक लगैया। आइ विवाह स्पेशल और अगहन हम जखने देवठान एकादशी भऽ जाइ छै तऽ हमर सबके से शुभ कार्य सब आरम्भ भऽ जाइत अछि। जी मिथिलेश ठाकुर जी जुड़ि गेला, किछु कमेंट करू केहन लगैया। स्वागत है अपने सबके फुलडाली कार्यक्रम में। और ई अपने सब सुन रहल छी सोनी चौधरी जी के आवाज में, मधुरगर सन के आवाज में और प्रेम नारायण झा जी के से रचना। और प्रेम मैथिली जी जुड़ल छथि, राम दुनू गोटे के जी स्वागत है फुलडाली कार्यक्रम में प्रेम मैथिली जी। और बहुत नीक लगैया अपने एतेक दूरसँ जुड़ि कऽ हमर सबके कार्यक्रममे जुड़ैत छी और हौसला बढ़ाबैत छी ताहि लेल। और अपने सब अखन सुनि रहल छी प्रेम नारायण झा जी के रचना और सोनी चौधरी जी के स्वरसँ सजल राम के दुलारी गीत। जय किशोर झा जी देख रहल छथि, रंजीत कुमार झा जी। राम के दुलारी अहाँ जनक जी के धिया, बहिन हमर छथि सब गोटा के छथि जगदम्बा सिया। एहि गीतक संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। आइ हमसब विवाह स्पेशल रखने छी, किया तऽ अगहन महीना शुरू भऽ गेलै और देवठान एकादशी के बाद हमर सबके शुभ काज सब शुरू भऽ जाइया। और हमर सबके फेसबुक लाइव पर प्रेम मैथिली जी जुड़ल छथि और रूपा महतो जी देख रहल छथि, जय किशोर झा जी, रंजीत कुमार झा जी और प्रेम मैथिली जी लिखै छथि हमरा लेल एगो स्वर्गीय शारदा सिन्हा जी के गीत सुना दे। जरूर कहै छियनि प्रावृतिक मित्र के ताकल और विवाह के गीत जी शारदा सिन्हा जी नहीं के स्वर नहीं हेतै तऽ विवाह सन के लगबे नहीं करतै। ओना हमरा सबके बहुत दुख लगैया हमरा सबके बीच नहीं छथि, लेकिन हुनकर अमर स्वर अमर गीत सब रहबे करतै। जी प्रेम मैथिली जी जरूर सुनायब। आ रंजीत कुमार झा जी लिखै छथि बढ़िआँ कार्यक्रम, दुनू गोटे के नमस्कार। जी रंजीत कुमार झा जी स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। और श्रोता तैं नीक कार्यक्रम हौसला बढ़ावर के लेल एकदम धन्यवाद और स्वागत फुलडाली कार्यक्रम में। आर आइ हम सब विवाह स्पेशल रखने छी, अपने सब जे विवाह के गीत कहबै से जरूर सुनेबै, लेकिन पारिवारिक सब गोटा बैस कऽ सुनि सकी तेहन गीत सब अपने सब कमेंट करबै। आओर आइ छै विवाह स्पेशल। आओर एखन जिनका एहि बियाहमे विवाह भेलनि हेँ, हुनका दाम्पत्य जीवनके लेल हमसभ रेडियो नागरिक जे हुनकर दाम्पत्य जीवन सुखमय होइन से रेडियो नागरिक आओर रेडियो नागरिकके फुलडालीके तरफसँ हमसभ हुनका शुभकामना दै छियनि जे हुनकर जीवन सुखमय रहनि ताहि पर। आओर हमसभ हमर मित्र सब जे जुड़ल छथि, जय किशोर झा जी, प्रेम मैथिल जी आओर रंजीत कुमार झा जी, दुनू गोटेके नमस्कार जी, अपनोके नमस्कार। आओर अपने सब जे नहि जुटबै, अपने सब जे नहि शोभा बढ़ेबै तऽ बिना कहै छै जे श्रोताके कार्यक्रम नहि होइ छै। आओर ओना हमसभ आइ अगहन छै तऽ अगहनमे हमसभ सोचलहुँ जे किएक नहि खास कऽ कऽ विवाह पञ्चमी पर, मिथिलाके छी तऽ विवाह पञ्चमी पर चर्चा। आओर एखन अपना सबके मिथिलाञ्चलमे जतऽ ततऽ विवाह दान भऽ रहल छै ताहिके लेल। आओर गीत बजा देबऽके लेल डुमरलाल मेहता जीके विशेष विशेष धन्यवाद जी। ओ गीत बजेता तकरा बाद धन्यवाद अहाँ पहिले दऽ दियौन तऽ नहि कोनो बात, हुनका अग्रिमो देबनि तैयो हेतै। हिनका कतबो धन्यवाद देबनि ने तऽ तैयो कम छै, किएक तऽ एकटा हिनके कारणसँ बुझू आइ ओ कोरोना कालमे सेहो बेचारा कोशिश करथिन जे हम कार्यक्रम चलाबी। आओर विगत लगभग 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 4 वर्षसँ ई कार्यक्रम जे छै हुनके कारणसँ चलि रहल छै। आओर ताहि दुआरे ई तऽ विशेष धन्यवादके प्राप्त छथि जे मिथिला मैथिलीके लेल आओर खास कऽ कऽ रेडियो नागरिकके सेहो हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे हमरा सबके अपन माटि पानिक बात राखऽके लेल या हमरा सबके कोनो गीत नाद खास कऽ कऽ अपन मैथिली भाषाके प्रति जे हमरा समय देने छथि ताहिके लेल बहुत बहुत हम आभार व्यक्त करै छियनि रेडियो नागरिकके सम्पूर्ण टीमके जे अतेक तऽ कमसँ कम फुरेलनि विराटनगरमे आओर जे मैथिली भाषाके लेल स्थान देलखिन आओर ताहिके लेल हम फेरसँ आभार व्यक्त करै छियनि। आओर आइ कार्यक्रममे अपने सब तऽ विवाह स्पेशले रखने छियै। आओर ओना लगभग लगभग आब ई अगहनमे जतेक कार्यक्रम हैत सबमे, आओर हमर कोशिश रहत जे अपने सबके किनको विवाह दान होइ छै तऽ दुनू वर पक्ष कन्या पक्षके जे नाम देबै तऽ ताहिपर हमसब हुनका शुभकामना सेहो देबनि, कोशिश करबनि जे ओहिपर हम अथी दियनि। आ ओहुना जिनका केओ जेना काल्हि विवाहके दिन रहै, जिनका विवाह भेल हुए तिनका सबके वर वधूके हम रेडियो नागरिक आ फुलडालीके तरफसँ हुनकर सुखमय जीवनके लेल शुभकामना दै छियनि। और राकेश झा जी जुड़ल छथि और नमस्कार, खाली हाथ जोड़ले छथि, अहूँके नमस्कार। और अपनोके जे कोनो होय बात तऽ राखी। और कहल गेल छै जे जाबे तक दुनू तरफसँ नहि हेतै जे कार्यक्रम केहन लगैए तकर सेहो अपने सब जानकारी कराउ, आ अपने सब कार्यक्रम केहन सुनऽ चाहै छी सेहो जानकारी कराउ। कोशिश रहतै हमर सबके जहाँ तक जे श्रोता लोकनिके जे जिज्ञासा छनि तकरा हमसब पूरा करी। और ई फुलडाली कार्यक्रमके जे छै निरन्तरता देने रहबै से कोशिश छै। और जानथि डुमर लाल जी और जानथि सब जे हँ, लेकिन एकटा खास कऽ कऽ पहिले कहलहुँ हेँ जे रेडियो नागरिकके एहि दुआरे हमसब आभार व्यक्त करै छियनि जे अपन भाषा कल्चर और के लेल जे समय दै छथिन। तऽ ओना आइ हमसब रखने छी विवाह स्पेशल वाला बात, तऽ ओ प्रेम मैथिल जी कहलखिन हेँ से तेसर गीत जे छै तेसरमे हँ जे बजा देथिन से कनि सुनब प्रेम मैथिल जी शारदा सिन्हा जी के गीतमे, विवाहके गीतमे। हँ, आ एखन एकटा ब्रेकके समय भऽ गेल, चलै छी ब्रेक पर आ तकरा बाद आयब तऽ फेरसँ हम जुड़ल रहब। चिंता किया करै छियै? लेकिन हमसब फेसबुक लाइव पर जुड़ले रहब। आओर राकेश कुमार झा जी, राकेश झा जी स्वागत अइ फुलडाली कार्यक्रममे। आइ अछि विवाह स्पेशल। आवाज फटै छै। आओर हमसब विवाह पर चर्चा करब। अपने सबके प्रायः बुझले हैत जे हमर सबके मिथिलामे कोनो यज्ञ जे होइ छै या भगवान पूजासँ या बियाह उपनयन सम्पूर्ण जातिके समेट कऽ होइत अछि, तहिना विवाहमे हरेक कन्या पक्ष जे रहै छथिन तऽ ओ सीताजी कन्याके मानल जाइ छनि, पार्वती गौरी सीता। आओर वर जे रहै छथिन हुनका पाहुन रामचन्द्र जी मानल जाइ छनि। तऽ हमरा सबके सिद्धान्तसँ शुरू होइए जे बाँस अहाँके तारक पातपर आओर सिद्धान्त लिखल जाइ छै। 7 पुस्ता पजियारके घरमे जाकऽ, पंजीकारके घरमे जाकऽ देखल जाइ छै। एक गोत्री नहि होइत, 7 पुस्ता पर दिस, 7 पुस्ता कन्या दिस। आओर तहन जे आइ काल्हि जकरा बियाह दर्ता कहै छी, विवाह दर्ता, से हमर सबके सिद्धान्तके मान्यता अछि मिथिलामे। आओर हमर सबके अपने पतरा अछि, अपने सिद्धान्त कानून अछि, आओर ओकर हाईकोर्ट सेहो मान्यता देने छथिन। आओर तकर बाद सिद्धान्तके बाद विवाहक से कार्यक्रम सब शुरू भऽ जाइए। प्रेम मैथिली जी लिखै छथि, ई बेरके लगनमे डुमन लाल मेहता जीके सेहो लगन लागए से भगवान भोले बाबा से प्रार्थना करै छी। ई बात तऽ डुमन लाल जी कहता। प्रेम मैथिली जी, हमसब तऽ भोज खायब, नाचब गायब आओर खुशी मनायब। आओर तकर बाद हमरा सबके विवाहक कार्यक्रम शुरू भऽ जाइए। उपटन लगै छै। आइ काल्हि कनि स्टेज सजा कऽ नाचि गाबि कऽ, हमरा सबके जमानामे सेहो उपटन लगै छल, मेहदी लगै छल, लेकिन किछु आधुनिकता भऽ गेलैए। कते लोकके नीको लगै छनि आ कते लोकके नहियो नीक लगै छनि, लेकिन उपटन पहिनहो लगै छलैए, एते खर्च नहि होइ छलैए, एते आधुनिकता नहि छलैए। साड़ी पहिर कऽ दुनू पक्ष दिस के सिद्धान्त राखल जाइ छलैए। बेटी कुमार बेटीवला ओहिठाम भेल, बेटा कुमार बेटावला ओहिठाम भेल। मिथिलेश ठाकुर जी लिखै छथि, जय हो फुलडाली कार्यक्रम बहुत सुन्दर अछि, हमरा तऽ एतेक नीक लगैत अछि जे हफ्तामे एक दिनसँ मोन नहि भरैत अछि। जी मिथिलेश ठाकुर जी सर, अपने सबके आशीर्वाद रहतै तऽ किछु महीनाके बाद सप्ताहमे 2 दिन जरूर चलेबै। आओर श्रोता भगवान होइ छथिन, तैँ अपने सबके आशीर्वाद चाही आओर आशीर्वाद देबै तऽ किएक नहि 2-3 महीनाके बाद 2 बेरके सप्ताहमे या टाइम बढ़ाबऽके कोशिश करबै। जी बहुत नीक लागल मिथिलेश ठाकुर सर जी, अपनेके एतेक नीक प्रस्ताव रखलहुँ आओर हौसला बढ़ाबऽके लेल। जी जी मिथिलेश ठाकुर जी मिथिला मैथिलीके सेवामे हरदम हर पल रहै छथि, तैँ हुनका ई कार्यक्रम नीक लगै छनि। आइ अछि विवाह स्पेशल। आओर राम सीता जीके विवाह जनकपुरमे बहुत धूमधामसँ मनैत अछि, प्रायः सब मिथिलावासीके बुझल हैत। आओर देखियौ विवाहमे होइ छलैए पहिनहुँ मेहदी रसम हल्दी रसम, लेकिन किछु आधुनिकता भऽ गेलैए जे नीको बड्ड तऽ अधलाहो बड्ड। आओर विवाह होइत छल हमरा सबके जमानामे पहिने तऽ मेहदी जरूर लगै छलैए, कहबे केलहुँ हेँ जे हल्दी कहै छै तऽ उकटन होइ छलैए। सुरेंद्र सिंह ठाकुर जी बहुत वाह, बहुत सुन्दर मिथिला मैथिलीके लेल समर्पित दुनू अलौकिक अतुलनीय युगल जोड़ी के लेल हमरा ढेर रास मंगलमय जय हो, ढेर रास मंगलमय स्वागत है सुरेंद्र सिंह ठाकुर जी फुलडाली कार्यक्रम में। और हम सब चली रेडियो दिस जी फेरसँ स्वागत करै छी अपने सबके ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद अपन सबके कार्यक्रम सम्पूर्ण मिथिलावासी के कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में आइ ये विवाह स्पेशल और पाहुनो सब हमर सबके फेसबुक लाइव पर जुड़ल छथि और सम्पूर्ण पाहुन सबके फेरसँ स्वागत। जी प्रेम मैथिल जी लिखने छथिन जे ई बेर लगनमे डूमर लाल जीके सेहो लगन लगतै कि नहि, तऽ हिनका ब्रह्म बाबावला गीत सुनेबनि तहन हिनका विवाह हेतनि। खैर अगिला अगिला दिन जे छै हेमकान्त जी गेने छथिन ब्रह्म बाबा हमरो करा दए बियाह, हिनका वएह गीत सुनाबऽ पड़त। आओर मिथिलेश ठाकुर जी जय हो, फुलडाली कार्यक्रम बहुत सुन्दर अछि, हमरा तऽ एतेक नीक लगैत अछि जे हफ्तामे एक दिनके सङ्ग नहि मोन नहि भेट भरैए। जी आब कोशिश करबै, कहले गेल छै जे सभटा समयपर होइ छै आओर कहबे गेल छै भूखे भजन न होए गोपाला ले लो अपना कंठी माला। एखन नौकरीमे छी ताहि दुआरे पूरा टाइम नहि आओर नहि टाइम दऽ सकै छियै, मुदा लेकिन टाइम देबै से हमर वचन रहत। आओर सुरेन्द्र ठाकुर जी लिखै छथिन बहुत सुन्दर मिथिला मैथिलीके लेल समर्पित दुनू गोटे। जी अपने सबके बहुत बहुत आभार आओर धन्यवाद जे अपने सब जुटलियै। आओर किएक नहि तहन एकटा हमरे रचनामे जे मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन, रामजीके जे छै भऽ जैतहुँ गोर यौ, तऽ ई हमरे रचनामे आओर वीरेन्द्र झा जीके सुमधुर स्वरमे सुनल जाउ। अपने सब प्राविधिक मित्रके कहै छियनि सुना देबऽके लेल। जी प्रेम मैथिली जी लिखै छथि मुदा आज एगो हमर जिज्ञासा रहल अछि जे अखन जे अपटन यानी हल्दी रसम होइत अछि मुदा हमरा जानल बात से है ई अपटनमे जकरा अपटन लागल अछि वएह लगा सकै छै, मुदा आइ काल्हि सब कोइ लगबैत अछि, कनि ई बात पर विश्लेषण करी। जी ओ ठाँव ठाँव पर छै। ठाँव ठाँव पर छै उपटन। तऽ हमरो सबके जमानामे पहिनहुँ सिद्धान्त लिखाइ छलै तहियासँ लगै छलैए ई मेथी आ अहाँके दालि हरदि दूबि ईसब आयुर्वेदिक टाइपसँ पीसल जाइ छलै, ओकरा फुला कऽ सिलौट लोढ़ीसँ आओर गीत गबिते पिसाइ छल। आओर उपनयनमे दीदी बहिन सब लगबै छथिन, कुमारि बियाहलके फर्क नहि पड़ै छै, मुदा बियाहलमे विवाह जे होइ छनि जे युवतीके तिनका सोहागिन सब 5 गोटा लगा दै छथिन आओर बेटी कुमारि होइ छै आओर बेटा ओहिठाम बेटा कुमार ताहि दिन होइत छल। आओर एना स्टेज तेस्टेज नहि होइत छलै, तऽ से छै ठाँव ठाँव अनुसार विध व्यवहार कनि कनि हल्का हल्का परिवर्तन भऽ जाइत अछि, लेकिन जिनका जाहिमे नीक लागनि वएह नीक। अनिता ठाकुर जी देख रहल छथि जी स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। रामचंद्र यादव जी स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। किछु कमेंट करू कि केहन लगैए अपने सबके ई कार्यक्रम। और या उपटन पर एकटा गीत प्रेम सर लिखने छथि आ ओकर मधुर सनके आवाजसँ सजेने छथि वीरेंद्र झा जी, मिथिलामे रहितहुँ पाहुन भऽ जैतहुँ गोरिया। एहि गीतमे इएह सब उपटनेके चर्चा छै। और आइ हमसब विवाह स्पेशल रखने छी, प्रायः अगहनमे भरि अगहन विवाहे पर चर्चा हैत। एहि गीतमे इएह अछि उपटन। रामचंद्र जी अयोध्यामे जे मूर्ति अछि ओ साड़ी छथिन। तऽ ओहिपर हमसभ कनि प्रचार कयने छियनि जे मिथिलामे रहितहुँ तऽ गोर भऽ जैतहुँ, किएक तऽ सिया बहिन हमर पूर्णिमाके चाँद सनके छथि, रामचन्द्रजी जे छथि से तीसीके फूल सनके, ताहि दुआरे। तऽ ई उपटनके बात छल। आओर मेहदी सेहो हमरा सबके एक दिन पहिने लगैत छल ताहियो दिन, लेकिन आइ काल्हि कनि आडम्बर बेसी छै, तऽ जाहिमे सब खुश सएह नीक लगै छै। पूनम जोर यौ तीसी के फूल सन अहाँ, रघुबर मोर यौ मिथिला में रहितहुँ पाहुन। जी, मिथिलामे रहितहुँ पाहुन भऽ जैतहुँ गोरियो, ई सुन्दर सनके गीत रचना। मैथिली फुलडाली पर। आओर अपने सब ई गीत जतेक हमर सबके गीत अइ या प्रोग्राममे जे रिपीट अहाँ सब देख सकै छी या सुनि सकै छी, तऽ मैथिली फुलडाली यूट्यूबपर अपने सब देख सकै छी, सुनि सकै छी। आओर प्रेम मैथिली जी धन्यवाद जी, अपने श्रोता छी, अपनेके धन्यवाद आभार जे एते दूर रहि कऽ अपन कीमती समय हमरा सब लेल दै छियै। मिथिलामे रहितहुँ पाहुन भऽ जैतहुँ गोरियो, एहि गीतक संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडालीमे। आइ ये विवाह स्पेशल, अगहन महीना चढ़ि गेल आओर हमर सबके देवठान एकादशीके बाद शुभ कार्यक्रम सब शुरू होइ छै, तऽ अपने सब आइ खाली विवाहके गीत सुनब। प्रायः अगहन भरि हमर सबके कार्यक्रम विवाहे पर चर्चा हैत। आओर हमसब अखन मेहदी आओर हल्दी जकरा आइ काल्हि कहै छै, हमरा सब जमानामे उपटन कहै छलियै, एहि सब पर चर्चा केलहुँ हेँ। आओर आगू मिथिलामे की सब विध व्यवहार होइ छै ताहि पर चर्चा करब। उपटन मेथी, उसना चाउर, हरैद, दूबि, दालि, बादामके दालि फुला कऽ, चानन, चानन, ई सबसँ सिलौट लोढ़ी पर पीस कऽ ताहि दिन लगैत छल, ओकरे उपटन कहै छै। आओर घरक पेरायल शुद्ध तोरीके तेलसँ ओकरा छोड़ायल जाइ छलैए। छै सब किछु उएह, कनि आधुनिक भऽ गेलैए, कनि ताम झाम भऽ गेलैए। कतेक गोटाके नीक लगै छनि, कतेक गोटाके बेजाय लगै छनि, लेकिन जाहिमे सब खुशी, विवाह दान तऽ खुशीके चीज छै, तैँ कोनो हर्ज नहि। आब जे छै सबके स्वागत, आओर तकरा बाद जे एकटा व्यावसायिक विश्राम तरफ चलऽ पड़तै, तऽ व्यावसायिक विश्राम पर चलै छी, तकरा बाद फेरसँ आगाँ कार्यक्रम हेबे करतै, सुनबे करब। एखन तऽ अगहन महीना अइ आओर अपना सबके गाँव गाँवमे एक तऽ लगन सेहो चलि रहल छै जोरसँ, किया तकर बाद तऽ पूसमे फेर नहिए होइ छै, तऽ अगहनके लगन जेना एक बुध दिन लगन छै, हँ, तकरा बाद जे छै काल्हि रहए, आ अहिना विवाह दान सब चलिते रहतै। आओर अपने सबके जे ई हमर जतेक गीत सब छै, नवका गीत सेहो आबि रहल अइ, आओर जतेक गीत सब छै हमर मैथिली फुलडाली यूट्यूब चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ कऽ हमर गीत प्रोग्राम या कोनो जे छै अपने सब देख सकै छी। आओर एहि दुआरे अपने सब जँ ओकरा सब्सक्राइब नहि करबै, अपने सब जे सहयोग नहि करबै, तऽ हम मानि लिअ कतेक बजैत रहबै आ कतेक करैत रहबै, तऽ मानि लिअ सब आदमीके सुनऽके लेल सब आदमी सहयोग करबै तखन ने किछु हम आगाँ बढ़ऽके कोशिश करबै। मानि लिअ 14टा गीत एखन तक निकालि चुकल छियै, फेर एकटा विवाह पञ्चमीसँ पहिले कोशिश छै जे ओ गीत अथी ट्रैक सब ओकर तैयार भऽ गेल छै, ओ गीत फेर एतै। आओर गीत सब जे देने छियनि गायक सबके, अब ओहोसँ गीत सब एतै, लेकिन एखन तात्कालिक विवाह पञ्चमीसँ पहिले एकटा गीत जरूर एतै जे वीरेन्द्र झा जीके आवाजमे रहतै। वएह रामे जी पर छनि, मिथिले पर छै, जनकपुरे पर छै। अपने सब सहयोग जे नहि करबै, अपने सब जे नहि सुनबै तऽ केना चलतै, नहि चलतै। ताहि दुआरे श्रोताके बिना हम वक्ता सब की करबै, बाजि कऽ से नहि हेतै। हँ, एखन उम्हर व्यावसायिक विश्राम चलि रहल छै। जी, एकटा हमर सबके मिथिलामे रहितहुँ पाहुन भऽ जैतहुँ गोरियौ, ई गीत श्रोता सबके बहुत नीक आशीर्वाद भेटल अछि। तऽ सम्पूर्ण मिथिलावासीके, ओहि पार मिथिला एहि पार मिथिलावासीके मोनसँ आभार, धन्यवाद जे हमर सबके गीत सुनलथि। आओर हमर सबके ओहि पार मिथिलाके हिन्दुस्तान टाइम्सके वरुण मिश्रा जी, माला मिश्रा जीके फेरसँ मोनसँ आभार, धन्यवाद जे हमर सबके गीतके पेपरमे निकाललथि, जे बहुत नीक लागल। आओर हमरा सबके एतेक सपोर्ट करै छथि, ताहि लेल फुलडाली कार्यक्रमके दिससँ, सम्पूर्ण मिथिलावासीके दिससँ आओर व्यक्तिगत प्रेम सर आओर हम कविताके दिससँ आभार, धन्यवाद सपोर्ट करलाके लेल, करऽके लेल। आ तहिना नागरिक एफ एम के धन्यवाद जे हमर सबके गीतके एते सपोर्ट केलहुँ, हमरा सब बारेमे दू पाँति लिखलहुँ। आओर अहिना अपने सब हौसला बढ़ेबै तऽ हमसब नीक नीक गीत सब रचना कऽ कऽ, नीक नीक गीत सब गायक सबसँ गवा कऽ अपने सबके समक्ष लायब। बहुते आभार, धन्यवाद माला जी, वरुण मिश्रा जी और नागरिक एफ एम सम्पूर्ण परिवार के, डुमर लाल जी के, अरविंद मेहता जी के, सम्पूर्ण परिवार के जे हमर सबके गीत के अहाँ सब एतेक सपोर्ट केलहुँ और एतेक नीकसँ दू लाइन हमरा सब बारेमे लिखलहुँ। अपने सबके आशीर्वाद चाही और नीक नीक गीत सब लायब। और हमर सबके गीत अपने सब यूट्यूब चैनल मैथिली फुलडाली पर देख सकै छी, सुनि सकै छी। और गीत सब बड्ड छै जँ, लेकिन हमर गीत जे छै अहाँके शुद्ध गीत छै, पारिवारिक गीत रहतै। और जँ कोनो गायकके हमर गीत नीक लगनि आ जँ गाबऽ चाहथि तऽ हमर व्हाट्सअप पर जे छै, नहि तऽ फेसबुक पेज पर हमर मैसेंजरमे जाकऽ हमरा मैसेज करता तऽ हुनका हम गीत पठा सकै छियनि। गीत बहुत छै, जेहन कहबै तेहने गीत छै, लेकिन तेहने गीत छै जे हमर गीत ओहने हेतै जे परिवारमे बैस कऽ सुनऽवला मात्र गीत रहतै हमर। हँ, आओर जे शब्द जे छै एहन छै जे कर्णप्रिय शब्द होइ, आ मानि लिअ जे एहन नहि होइ जे सुनै छी आ कोनो धियापुता आबि गेल तऽ चट सनी साउंड बन्द करै छै। आब हमसब रेडियो दिस चलब। प्रीति झा जी जुड़ल छथि, स्वागत है फुलडाली कार्यक्रममे प्रीति झा जी, विराटनगर 12सँ। प्रीति झा जी हरदम मिथिला मैथिलीके लेल काज सब करैत रहै छथि। तऽ चलू आब रेडियो दिस। ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम, कार्यक्रम फुलडाली में। आ आइ अछि विवाह स्पेशल, अगहन शुरू भऽ गेल तऽ हमसब रखने छी विवाह स्पेशल। और अखन अपने सब सुनि रहल छी रेडियो नागरिक विराटनगर 100.4 मेगा हर्ज पर और जानकी एफ एम 106 मेगा हर्ज पर जनकपुरसँ। और फेरसँ माला मिश्रा जी, वरुण मिश्रा जी के, हिन्दुस्तान टाइम्स के जे पत्रकार छथि उनका मोनसँ आभार। धन्यवाद जे हमरा सबके दू लाइन लिख कऽ एतेक सपोर्ट केलनि। आओर अपने सबके सपोर्ट रहतै, हौसला अहिना बढ़ेबै तऽ फेर नीक नीक गीत सब अपने सबके समक्ष आयत। आओर नागरिक एफ एम के सेहो मोनसँ आभार धन्यवाद जे हमर सबके एतेक सुन्दर हमरा सब बारेमे दू लाइन लिखलथि। आओर सम्पूर्ण मिथिलावासीके सेहो आभार जे हमर सबके गीत मन पसन्द पड़लनि। मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन भऽ जैतहुँ गोरियो। जी, तहिना डोमी कामत जी देख रहल छथि, हुनको स्वागत करै छियनि। आओर एकटा हमरा सबके फरमाइश आयल छलए जे बहुत दूरसँ विदेशमे रहितोमे मोन हुनकर एहिठमा छनि, प्रेम मैथिल जी, जे शारदा सिन्हा जीके विवाहके गीत, तऽ फुललोढ़ीके गीत जे छै, विवाह तऽ विवाह पञ्चमीके बाद हेतनि, तऽ ताहि दुआरे फुललोढ़ीके गीत एकटा तकलखिन हेँ मित्र डुमरलाल जी, जे शारदा सिन्हा जीके आवाजमे हुनका सत सत नमन करैत ई गीत सुनाबी अपने सबके। जी, अपने सबके रेडियोमे सुनि सकै छी, फेसबुक लाइव पर नहि सुना सकै छी। संतोष संतोष कर कडारिया हम भी देख रहल छी जी, धन्यवाद आभार संतोष जी, स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। और अपने सब अहिना देखू सुनू, कोन गीत सुनब से कमेंट कऽ सकै छी। और अखन रेडियो में शारदा सिन्हा जी के गीत बाजि रहल छै, लेकिन अपने सबके फेसबुक लाइव पर नहि सुना सकै छी। हमर गीत जे रहिता तऽ सुना दैतहुँ। आइ हमसब रखने छी विवाह स्पेशल और विवाहेके गीत सब हैत। ई गीत फरमाइश केने छलखिन हेँ बहुते दूरसँ प्रेम मैथिली जी, तऽ उनके फरमाइशमे ई गीत सखी फूल लोढ़ा चलू फुलबरिया। एहि गीतके संग स्वर्गीय शारदा सिन्हा जीके हार्दिक श्रद्धांजलि। अपने हमरा सब बीच नहि छियै, लेकिन अपने आवाज अमर रहत। रमन कुमार झा बहुत नीक जी, स्वागत है रमन कुमार जी फुलडाली कार्यक्रम में। लिखै छथि बहुत नीक जी, आभार धन्यवाद। अखन शारदा सिन्हा जी के गीत चलि रहल अछि रेडियो में, अपने सबके फेसबुक लाइव पर नहि सुना सकै छी, ताहि दुआरे सखी फूल लोढ़ऽ चलली फुलबरिया। और शारदा सिन्हा जी नहि रेडियो नागरिक के फेसबुक पेज पर सुनि सकै छी, सुनि सकै छथिन। और बिना शारदा सिन्हा जी के तऽ हमरा सबके गीत पाबनि तिहार नहि बुझाइत रहैया। संतोष करड़िया जी बिरता मोड़सँ स्वागत है संतोष करड़िया जी। अहाँके कोन गीत नीक लगैया वएह बजाओ जी। एकर बाद अहाँके सुनायब संतोष जी हमरे रचनामे एहि गीतके बाद जे अंतिम गीत रहतै एहि कार्यक्रमके से सुनायब। ओना फेसबुक पेज पर सब गीत सुना सकै छी, हमर रेडियो नागरिकके फेसबुक पर, हमर व्यक्तिगत फेसबुक पेज पर हम नहि सुना सकै छी। रमन कुमार झा लिखै छथि बहुत नीक जी। कमसँ कम हमर कोशिश ई अइ जे अपने सब कतऽसँ छी से जगहके स्थान, जन्मभूमिके स्थान लिखी, तऽ हमरो ओहि जन्मभूमिके सत सत नमन करऽके लेल अथी मोन हैत जे हमर मित्र फलाना ठमासँ देख रहल छथि, ओहि भूमिके चर्चा करी कहि कऽ। तऽ अपने सब जे लिखै छी तऽ कमसँ कम कोन जगह, हँ, से अपने सब देबै तऽ ओहि जगहके हमहूँ चर्चा करबै, से आसान रहतै हमरो। हँ, जे जे सब बुझथिन जे हँ फलाना व्यक्ति फलाना ठमासँ छथिन, ताहि दुआरे। आओर हमरामे जुड़ल छथि हँ प्रेम मैथिल जी बहुत, हँ तऽ लिखै छथिन प्रेम मैथिल जी बहुत बहुत आभार डूमर लाल जीके। आभार तऽ छै ने, आब लगन लगेबनि अहीं सब हुनका। बिना लगन लगेने तऽ विवाह नहि हेतनि। विवाह करबियौ। एखन फुललोढ़ी भेलैए, विवाह अहाँ सब संगी साथी सब करेबनि। डोमी कामत जी लिखै छथि, सम्पूर्ण गोटे के विवाह स्पेशल कार्यक्रम में संचालक मित्र प्रेम जी और कविता जी के कार्यक्रम में हरेक कार्यक्रम हरेक हार्दिक हार्दिक शुभकामना। सुपर प्रसिद्ध संचालिका छथि। जय अहूँ सबके, अहीं सबके लऽ कऽ। हँ, रमन कुमार जी लिखै छथि, हम कटिहारसँ बजै छी। एखन रेडियो दिस शारदा सिन्हा जीके गीत बाजि रहल अछि। सखी फूल लोढ़ऽ चलू फुलबरिया संगमे सहेलिया। ई स्वर्गीय शारदा सिन्हा जीके अजर अमर आवाज, मत सनके आवाज। एहि गीतक संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडालीमे। आओर आइ अइ विवाह स्पेशल। आओर हमर सबके जतेक फेसबुक लाइव पर, रेडियो नागरिकके लाइव पर जतेक गोटा जुड़ल छी, सब गोटाके फेरसँ मोनसँ आभार, धन्यवाद सपोर्ट करऽके लेल। आओर फेर प्रेम मैथिली जी लिखै छथि, हम आबि रहल छी बैसाखमे, तब करायब डोमर मेहता जीके विवाह। जी जी, हमरो सबसँ भेँट करू प्रेम मैथिली जी, स्टूडियोमे आउ। अपने निमित्त श्रोता छियै आओर अपने दू शब्द हमर सबके स्टूडियोमे आबि कऽ बजबै, किछु जानकारी देबै तऽ हमरो सबके नीक लगतै। स्वागत अछि। आभा झा जी सेहो देख रहल छथि। स्वागत अइ फुलडाली कार्यक्रममे आभा झा जी, चन्दा झाके गाम पिण्डारूससँ। आओर अपने सम्पूर्ण श्रोतागण जे हमरा सबके साथ सपोर्ट करै छी, ताहि लेल फेरसँ धन्यवाद। आओर रमन कुमार झा जी, हम कटिहारसँ। जी जी, बहुत नीक, कटिहारसँ देख रहल छथि। आभा अनुपमा जी सेहो देख रहल छथि। स्वागत है आभा अनुपमा जी। आब तऽ प्रोग्रामके अन्त अन्तमे छी, लेकिन कोन गीत सुनब किछु कमेंट कऽ सकै छी। आइ अइ विवाह स्पेशल आओर हमसभ विवाहेके गीत सब सुनलहुँ, विवाहे बारेमे चर्चा सब केलहुँ। आओर कहावते छी विवाहसँ विध भारी, तऽ अखन हमसभ उकटन दिस पहुँचल छलहुँ हेँ। तकर बाद हमर सबके विवाहमे सम्पूर्ण जातिके समेट कऽ आओर विवाहके विध शुरू होइए। जेना चुमानक डाला होइए, डुम्बा भैयासँ लायल जाइए, पुरहर पातिल से कुमरा भैयासँ लायल जाइए, ओहिमे अखण्ड दीप जरै छै, ओ टेमी से पटवा भैयासँ। सोनरा बेटा खूब सुन्दर प्रेम सर ओहि बारेमे कवितो लिखने छथि जे सब सम्पूर्ण जातिके समेट कऽ हमरा सबके कोनो कार्यक्रम होइए आओर हमसब एक दोसरसँ जुड़ल छी। आओर ओही तरहक हमर सबके प्रोग्रामके ई फुलडाली से राखल गेल अछि जे वएह कार्यक्रम, ओही तरहक कार्यक्रम अछि। आओर हमसब प्रोग्रामके अन्त अन्तमे पहुँच गेल छी। एकटा व्यावसायिक विश्राम तरफ चलब आओर तकरा बाद फेरसँ आगाँ, लेकिन एहि लाइव पर व्यावसायिक विश्राम पर नहि जायब। आओर कहै छलथि हे जे हमर अहाँके जे विवाहमे, एकटा विवाहमे की चाही, हमर अहाँके जे रीति रिवाज छै तऽ सबसँ उत्तम रीति रिवाज छै। तऽ चाही कि मालीके फूल डोमक फुलडाली, मालीके फूल डोमक फुलडाली, कलश पुरहर अनलहुँ कुम्हारसँ, हँ, आ आप अपने गामक बढ़ी खराम बनौता आ मांगक टीका बनेबौ सोनारसँ। पटवारीसँ सिन्दूर अनलहुँ, धोबिन आबि सोहाग जे देती, हवनक लकड़ी हजामे अनता। ढोल पिपही रसन चौकी बजबायब, ढोल पिपही रसन चौकी बजबायब अपने गामक चमारसँ। बेटी विदा होइत महफा उठायब अपने गामक कहारसँ। पहिले कहारमे सँ जे महफा उठबै छलैए। आओर तऽ अपन सबके जे छै सबसँ उत्तम छै जे सबमे सब जुड़ल छै। स्वामी विष्णु वल्लभ आनन्द जीके बात देख रहल छथि, हुनका प्रणाम करै छियनि। तहिना बहिन आभा अनुपमा जीके बहुत सुन्दर लिखै छथि, हुनको स्वागत करै छियनि। तहिना आभा जी, आभा झा जी देख रहल छथि, हुनको स्वागत करै छियनि। एखन उम्हर प्रचार चलि रहल अइ। जी, जतेक गोटा जुड़ल छी सब गोटाके स्वागत फुलडाली कार्यक्रममे। आभा अनुपमा जी विराटनगरसँ लिखै छथि, बहुत सुन्दर प्रस्तुति। जी आभा जी, आभार, धन्यवाद। आओर अपने सबके सपोर्ट सहयोगसँ कार्यक्रम चलैत अछि। अपने सब श्रोता भगवान छियै आओर नीक लगैए अपने सबके तैँ बड़ सुन्दर, लेकिन कोनो खास नहि। आओर स्वामी वल्लभ जी लिखै छथि, सेहो देख रहल छथि। तेना आभा अनुपमा जी, आइ विवाह स्पेशल, आओर सम्पूर्ण मिथिलावासीके आभार, धन्यवाद। आओर हमरा सबके रेडियो नागरिक दिस अखन व्यावसायिक विश्राम दिस गेल छी आओर अपना सब दिस हमसब फेसबुक पर जुड़ले छी लाइव पर अपन। आओर ई कार्यक्रम जानकी एफ एम जनकपुरसँ सेहो प्रसारण होइत अछि आओर रेडियो नागरिक विराटनगरसँ सेहो। आओर प्रोग्रामके हमसब अन्त अन्तमे पहुँच गेल छी आओर अपने सब सङ्ग एक घण्टा केना बितैत अछि से नहि बुझाइत अछि। आओर जे हमरा सबके बुझल अइ अपन नानी दादी सबसँ से अपने सबके समक्ष राखऽके कोशिश करै छी। आओर हमसब आब चली रेडियो दिस। आइ विवाह स्पेशल आओर अखन हमसब उपटन तक पहुँचल छलहुँ हेँ आओर अगिला दिन फेर ओहिसँ आगू जे बुझै छियै से प्रस्तुत करब। ई छोट छिन व्यावसायिक विश्रामके बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडालीमे। आइ ए विवाह स्पेशल। आओर प्रेम मैथिली जी लिखै छथि, लू तब तऽ आब हम नहि जुड़ब ई कार्यक्रमके लेल, हम एक घण्टा समय निकालि कऽ सुनैत छी। जी प्रेम मैथिली जी, सम्पूर्ण मिथिलावासीके आभार, अपनेके सेहो आभार जे हमर सबके कार्यक्रम एतेक दूर रहितो एतेक व्यस्त समयमे सँ एक घण्टा निकालि कऽ हमर सबके कार्यक्रम सुनै छी आओर नीक नीक बात सेहो अपने कमेन्ट करै छी आओर नीक लगैए। ई पारिवारिक कार्यक्रम छै आओर जे सबगोटा बैस कऽ अहिना सुनि सकै छी सएह गीत सब हमसब से अपने सबके समक्ष प्रसारण करब। आओर कार्यक्रमके अन्त अन्तमे हमसब पहुँच गेल छी। आदित्य विनोद मेहता जी, जी स्वागत अइ कार्यक्रम फुलडालीमे, नमस्कार। आओर हम आब अपने सबसँ ई कार्यक्रमसँ ई 7 दिनके लेल विदा लेबऽ चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली। आओर सम्पूर्ण गोटाके नवविवाहिताके से शुभकामनाके सङ्ग, आशीर्वादके सङ्ग शुभ सन्ध्या। जी लू, आब हम आब काममे जुड़ब। जी, काज नहि करबै तऽ हेतै केना? अहाँके अतबे लेल आभार व्यक्त करै छी जे कहै छै एक घड़ी आधो घड़ी आधोमे पुनियाद। अपने हमर अपन सबके भाषा मातृभाषाके लेल ओतबे समय निकालै छी। विदेश परदेशमे रहितोमे कहै छै जे एतऽ रहब चाहे परदेशमे रहब कतहु रहब, मोन तऽ मिथिलामे रहत, मैथिल छी तऽ मिथिलेमे रहत। तऽ ताहि दुआरे कतहु रही कतहुसँ कनिको काल जे सप्ताहमे एको दिन अहाँ समय निकालि कऽ जे अपन मातृभूमिके लेल हमरा सबके लेल जे समय निकालै छी ताहिके लेल हम अहाँके फेरसँ बहुत बहुत आभार व्यक्त करै छी। आओर अपने लिखने छलहुँ हेँ जे बैसाखमे एबै जी, अपने आयल जाउ आओर डुमर लाल जीके बियाह करेबनि। हँ तऽ बढ़िआँ रहतै, हमहूँ सब बरियाती जायब। हँ ताहिके लेल, हँ ताहिके लेल कहै छै जे। आओर इम्हर आदित्य विनोद मेहता जी लिखै छथि नमस्कार जी, अपनोके नमस्कार आ जय मिथिला जय मैथिली जी। आब तऽ अन्त अन्तमे जुड़लहुँ तऽ समयके तऽ बुझिते छियै केहन पाबन्द रहै छै, तऽ हमरो सबके जे खास कऽ कऽ ई कार्यक्रमे सएह छै जे मा जे फुलडाली हँ रंग बिरंगक फूल हम तोड़लहुँ अपने बाड़ी फुलवारीमे, सब फूलके माला गु माला गुथि सजेलहुँ हम अपन फुलडालीमे जी। हमर बहुत पुरान मित्र हरिशंकर चौधरी जी जुड़ल छथि, बहुत बड़का गायक साहित्यकार आओर कलाकार आओर radio N T N T V सँ सेहो जुड़ल छथि। हुनका हम नमस्कार प्रणाम करै छियनि। आओर लिखै छथि भेरी नाइस कार्यक्रम जी। हरिशंकर चौधरी जी अपनेके हम अपन पेज पर सेहो स्वागत करै छी। आओर हमसब 2050 सालमे काठमाण्डूमे सङ्गे रही तऽ ओहि टाइममे हमसब जुड़ल रही। एखन हम विराटनगरमे छी आओर अपने कतऽ छी सेहो कहबै तऽ अपनोसँ फेर भेँट घाँट, बहुत दिन भऽ गेलै भेँट घाँट हेतै। आ उमहर आदित्य मेनोत विनोद मेहता जी लिखै छै हमहूँ जायब बरियाती। हे यौ पहिले बर हेतै तहन ने बरियाती हेतै, बर नहि तैयार हेतै तऽ बरियाती केना हेतै? बिना बरके ई तऽ गोनू झावला बात भऽ गेल जे एकटा भोजमे कहलखिन जे अपने सबके एकटा चीज नहि हेतै तऽ कोनो हर्ज? कहलखिन नहि नहि कोनो हर्ज। तऽ की भेलै जे सब किछु जे तरकारी सब परसि देलखिन पातपर आ बादमे एके बेर दालि उठेलखिन, कहलखिन जा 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 भात कहाँ आनलियै? तऽ कहलखिन हम पहिले कहने रही एकटा चीज नहि हेतै तऽ कोनो हर्ज नहि। तऽ से बात बड़े नहि तैयार हेथिन तऽ बरियाती कतऽसँ जायब? खैर ठीके छै। आओर अपने सबके हमरो आब समयके पाबन्द छै तऽ समस्त श्रोता सबसँ विदा लेब, रेडियो तरफ विदा लेबे करब आ एहिमे जुड़लो रहब आ विदा लेब। आओर ताहि दुआरे रेडियो तरफसँ हमर समस्त श्रोता लोकनिके शुभ सन्ध्या। आओर हमर रेडियो नागरिकमे जे प्राविधिक मित्र छथि डुमर लाल जी, हुनको बहुत बहुत आभार। तहिना जानकी एफ एम जनकपुरसँ हमर जे मिथिलेश यादव जी, हुनको बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि। आओर समस्त श्रोता लोकनिके एखन धन कटनी छै, साँप कीड़ाके समय छै, तऽ सेहो सुरक्षित रहू आओर झूलके प्रयोग करू, किया तऽ धान तानमे जे साँप रहै छै धन कटनीके बाद ओ घर तरफ अबै छै, तऽ सुरक्षित मुसहरीके प्रयोग करू। आओर से कहैत आओर हम प्राविधिक मित्रके कहबनि, विवाहके चर्चा छलै तऽ हमरे रचनामे एकटा गीत छै जाहिमे स्वागत सेहो छै, परिछन सेहो छै आओर डहकन सेहो छै। ई हम मित्रके कहै छियनि सुना देबऽके लेल जे आजुक दिन शुभ मंगल हे रघुनंदन आयल, ई हमरे रचनामे आओर वीरेन्द्र झा जीके आवाजमे से सुना देबऽके कहै छियनि। हमर एकटा मित्र मृत्युंजय झा जी जुड़ले, बहुत नीक जी, नमस्कार। एहिपर तऽ हम जुड़ले रहब। आओर हमर गीत जे छै धपति आयल, ई गीतमे कोशिश केने छी हम स्वागत, हाँ, और परिछन। हँ, मिथिलाके वर्णन। आ अन्तमे एकटा शब्दमे हम डहकनके सेहो प्रयोग कयने छियै। अपने सबके एहि स्नेह बनल रहतै तऽ आओर मानि लिअ नया नया एकटा हमर नवका गीत आबि रहल अइ। आओर ओना हमर मैथिली फुलडाली यूट्यूब चैनल छै, ताहिमे अपने सब मानि लिअ सब्सक्राइब कऽ कऽ हमर जतेक रचनाके गीत सब रहतै ओ सुनि सकै छी। आओर एकटा नवका गीत मिथिला धाम कहि कऽ एहि सप्ताहमे रिलीज भऽ जायत, जे जगतके मैया सीता बहिन हमर छथि पाहुन छथि श्री राम, धन्य अछि पावन मिथिला धाम। एकर स्वर देता हमर सबके चिर परिचित वीरेंद्र झा जी, हमर सबके दुलरुआ वीरेंद्र झा जी एकर स्वर देता। और बहुत जल्दी अपने सबके और मैथिली फुलडाली चैनल पर अपने सब सुनि सकै छी। और मृत्युंजय झा जी के सेहो हम आभार व्यक्त करै छियनि जे कमसँ कम जुड़लथि हमर कार्यक्रममे व्यस्तताके कारणो। और हमर मैथिली फुलडाली चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ देबै से आस रखने छियै। और अहिना अपने सबके लग हमर रचनाके नीक नीक गीत सब कोशिश करबै। एहन गीत मानि लिअ रचना रहै छै जे हम वएह कोशिश करै छियै जे घर परिवार माय बहिन सबके साथ बैस कऽ हम सुनि सकी, तेहने हमर गीत सब रहैए। और खास कऽ कऽ ई फुलडाली कार्यक्रममे हम तेहने गीत सब बजाबऽ चाहै छी, किएक तऽ ई कार्यक्रमके वएह छै जे रङ्ग बिरङ्गक फूल हम तोड़लहुँ अपने बाड़ी फुलबाड़ीमे, सब फूलके माला गुथि सजेलहुँ हम अपन फुलडालीमे। फुलडाली मीन्स हमर भूगोल मिथिला भऽ गेल। फुलडाली भऽ गेल भूगोल मिथिला, ओहिमे जे रङ्ग बिरङ्गक प्रचार भऽ गेलै। ठीक छै, आओर अपने सबसँ विदा सेहो लेबऽ चाहै छी। हमर कार्यक्रमके अन्तमे आबि गेल छौं। शुभ जय मिथिला, जय मैथिली, शुभ सन्ध्या। अपने सब जुड़लियै ताहिके लेल आभार व्यक्त करै छी। आओर फेरसँ हमर मित्र मृत्युंजय झा जी, अभिष्ट झा जी, प्रेम मैथिल जी, आभा अनुपमा जी, सबके आभार व्यक्त करैत विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, शुभ सन्ध्या।